अहाँके पता अइ, आब तऽ हमर बेटीके सभटा काज आबै छै घरके। हँ, झाड़ू पोछा सभटा कऽ लै छै। कहै छै ने, आब इंडिपेंडेंट भऽ गेल छै। हँ, आब तऽ हमरो बेटीके सब घरके काज आबै छै। अच्छा, से कोन कोन काज आबैए? हम तऽ जखन आयल रहियै तखन फोने पर लागल रहै छलै। लागैए फोनेसँ सभटा काज करै छै। नहि नहि, आब तो पोछा लगा लै छै, सेहो मॉपसँ। आर रोटियो बनाबऽ आबै छै ओकरा, रोटी मेकर लऽ कऽ बनाबै छै रोटी। आर कपड़ाओ धोबै छै वॉशिंग मशीनसँ। आर कनि दिनमे कहलकै कि झाड़ुओ लगा लेतै। से कहलक हमरा वैक्यूम क्लीनर आनऽ ला। कहि रहल छलै कि मम्मी, आब से बर्तनो मैं ही माजूंगी। हमरा कनिक की कहै छै ओकरा, डिश वॉशर आनि देबऽ ला, कीन देबै हम तऽ बर्तनो माजि लेतै ओ। बड़ नीक, बड़ चमत्कारी अहाँके बेटी। हमरे पर गेल छै ने। हँ।